ई की करै छा? एना कऽ भटका फोड़ै लए नहि होइ छै, गोर हाथ झरकि जाइ छै, लोक अपांग भऽ जाइ छै आ घरमे आगलगी भेलासँ जनधनके सेहो क्षति भऽ जाइ छै। बात बुझलियै? हँ, हम बुझि गेलियै, आब नहि फोड़बै फटाका। चलू ठीक छै। दीपावली आ छठि के समय में बारूद से बनल कोनो भी सामान जेनाकि भटक्का, बम, छुरछुरी, ई सामान सब ने अपने फोड़ी आ ने धिये पुते के फोड़ दी, किया तऽ ई सर सामान सब किननाइ आ बेचनाइ कानूनी रूप में अपराध छै। दीपावली आ छठि पबनी के अवसर में आगि बरे वाला सामान सब जेनाकि अगरबत्ती, मीणबत्ती, दियोरी, दिया आ हुक्का लोली भजैत काल में अपनो होशियार रही आ धिया पुता के सेहो सावधान राखी। आ हाँ, एहि पबनी सबके समय में विद्युत से बरे वाला बॉल सब, झिकमिकिया बॉल, झालर, झूमर जेहन सामान सब देखे में जते नीक रहे छै ओतबे खतरनाक होइ छै। शॉर्ट सर्किट भऽ कऽ घर में आगलागी भऽ सकैया, करेंट सेहो लागि सकैया। ताहिके लऽ कऽ एहि सामान सबसँ अपनो सावधान राखी आ धिया पुता के सेहो सावधान राखी। एहन कोरोना महामारी के समय में पबनी करैत काल विभिन्न सावधानी सब अपना कऽ करी, जेनाकि सोशल डिस्टेंसिंग मेंटेन करी, मास्क के प्रयोग करी। एते बात कहैत शुभ दीपावली आ छठि के सब गोटे में हार्दिक मंगलमय शुभकामना। धन्यवाद।